प्रणाम सब गोटेके, हम अंजू मिश्रा अहाँ सबके बीच आइ सामाके कथा लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ चलू सब गोटा सुनै जाइ जाउ। सामा श्री कृष्ण भगवानके बेटी छलखिन। सामाके भाईके नाम साम्ब छलनि आओर सामाके पतिके नाम चक्रवाक छलनि। एकटा डिहली नामक नौकरानी छलखिन। सामा नितदिन अपन फुलवारीमे घुमय फिरय जाइत छलीह। एक दिन ओ नौकरनी डिहुली श्री कृष्णसँ चुगली कऽ देलखिन जे सामा वृन्दावन घुमय फिरय जाइत छथि तऽ ऋषि मुनि लोकनि संग रमण करैत छथि। ताहिपर श्री कृष्ण भगवान सामाके श्राप दऽ देलखिन ओ जे अहाँ चिड़ै भऽ जायब। तखनहि सामा चिड़ै भऽ गेलीह। चिड़ै भऽ उड़ि गेलीह। हुनकर पति हुनका वियोगमे स्वेच्छासँ पक्षी बनि जंगलमे हुनका संग विचरण करय लगलखिन। श्रापके कारण ऋषि मुनि सेहो पक्षीके रूप धारण कऽ लेलथि। ओहि समय सामाके भाई साम्ब कतहु अन्यत्र गेल छलथि। हुनका जखन पता चलल तऽ ओ अधीर भऽ गेलखिन। तहन ओ घोर तपस्या मे लागि कऽ जाहिसँ कृष्ण भगवान के श्राप से सामा के मुक्त करा सकी। ताहिपर हुनकर तपस्या से कृष्ण भगवान प्रसन्न भऽ गेलखिन आओर हुनका सबके मनुष्य रूपमे हेबाक वरदान देलखिन। ओ लोकनि पुनः मनुष्य रूप धारण कऽ के पृथ्वी पर रहय लगलाह। सामा कहलखिन, हमर भाइ हमरा उद्धार केलनि, तेँ ई पाबनि भाय-बहिनके लेल अछि। जे कियो माटिके सामा-चकेबा बना कऽ हमर गामे-गाम बिलहती तिनकर भाइ दीर्घायु हेतनि। सामा बनेनाइके प्रारम्भ भरदुतिया दिनके भरदुतिया पाबनिसँ कयल जाइत अछि। सबसँ पहिने श्री सामा बनबैत छथिन। दोसर दिन चकेबा बनायल जाइत छथिन। तहन तेसर तकर बाद फेर पाँतीमे बैसल सतभैया, खररुचि भैया, फेर बाटो बहिन, नवका खरसँ बनल वृन्दावन, भँवरा, सोनसँ बनल चुगला जे सामाके चुगल केलखिन। एहि तरहे भाँति भाँतिके सब मूर्ति बनबैत छथिन। ओकरा पिठारसँ ढौर कऽ रङ्ग बिरङ्गके रङ्गसँ रङ्गैत छथिन। एकटा झपनावला सामाके पौती बनायल जाइत अछि, जाहिमे सामा चकेबाके लेल चूड़ा गुड़ राखल जाइत अछि। नौकर यानि चुगला जे चुगलपन केने छलाह ओकरा मोछ जरायल जाइत अछि। चुगला आओर डिहुलीके गारि सेहो पढ़ल जाइत अछि। सामा चिड़ै बनि जे वृन्दावनमे रहली तकर नाम वृन्दावन पड़ल। स्मृतिमे वृन्दावनमे आगि लगायल जाइत अछि। सामा बच्चासँ लऽ कऽ बूढ़ सब खेलाइत छथिन। मिथिलामे तऽ सब जातिके महिला सब खेलाइत छथिन। बहिन अपन भायसँ सामा फोड़बैत छथिन आओर खेलाइत छथिन। एहि तरहे रङ्ग बिरङ्ग सामा चकेबा बना ललका चङ्गेरामे सजा कऽ गीत गाबैत सीत चटबै लए जाइत छथिन। पूर्णिमाके राति कोन मुँहे यात्रा छै से पतरामे देखि कऽ ओहि मुँहे सामा खेलबाक लेल जाइत छथिन। सब सखी मिल कऽ ललका चङ्गेरामे सामाके सजा कऽ एकटा सरिसो तेलमे दीप जरा कऽ ओहि सब पहिने भगवतीके गीत गाबि कऽ नवका चूड़ा दही आओर गुड़सँ भोजन करबै छथिन सामाके। भाय बहिनके नामसँ गीत गायल जाइत अछि। तकर बाद बटगबनी गीत गाबैत जोतला खेतमे सामाके भसबैत छथिन आओर तरह तरहके गीत गाबैत छथिन, जेना वृन्दावनमे आगि लागल कियो नहि मिझाबै हे, हमर भैया फल्लाँ भैया दौड़ दौड़ मिझाबै हे, हमर भैया बैजू भैया दौड़ दौड़ मिझाबे हे, वृन्दावनमे आगि लागल कियो ने मिझाबे हे। हमर भैया बड़का भैया दौड़ दौड़ मिझाबे हे, हमर भैया लाल भैया दौड़ दौड़ मिझाबे हे, हमर भैया छोटका भैया दौड़ दौड़ मिझाबे हे, वृन्दावनमे आगि लागल कियो ने मिझाबे हे। आब एकटा फेर तहन भोमराके गीत गायल जाइत छै। तऽ अरे भोमरा हमर भैया बड़का भैया सुतल छै कि जागल छै, अरे भोमरा हमर भैया लाल भैया सुतल छै कि जागल छै, अरे भोमरा हमर भैया छोटका भैया सुतल छै कि जागल छै। अहिना कऽ कऽ भोमराके गीत गायल जाइत अछि। तकर बाद चुगलाके सेहो गीत गायल जाइत अछि। चुगला करे चुगलपन बिलाड़ि करे म्याऊँ, ताहि लए चुगला फाँसी जाउ, चुगला कोठीमे छाउर, हमर भैया कोठीमे चाउर। एहि तरहे गीत चुगलाके गारि पढ़ल जाइत छै। तकर बाद फेर डाला फेरल जाइत अछि। तऽ फेरो तऽ सोने डाला, फेरो तऽ रूपे डाला, जैसन जैसन केराके थम्भ तैसन हमरा भैयाके जाँघ, फेरो तऽ सोने डाला, फेरो तऽ रूपे डाला, जैसन जैसन खेरही छिमार तैसन हमरा भैयाके ठोर, फेरो तऽ सोने डाला, फेरो तऽ रूपे डाला, जैसन जैसन जीरा रे जमाइन तैसन हमरा भैयाके दाँत, फेरो तऽ सोने डाला, फेरो तऽ रूपे डाला। एहि तरहे डाला फेरैके गीत गायल जाइत अछि। तकर बाद सामाके विसर्जन करैके लेल माटि खोधि कऽ ओहिमे सामाके भसा देल जाइत अछि। आओर फेर ओकरा बाद बटगबनी गीत गबैत सब सखी अपन अपन घर जाइत छथिन। तऽ एहि तरहे सामाके कथा अछि। तऽ सब भाय बहिनके सामा पाबनिके बहुत बहुत बधाई आओर शुभकामना। Thank you.